आज बहुत दिनों से हम लोग परेशानी में थे, लेकिन आज हम लोग को सफलता जो है मिली है गाय साइकिल के लिए। बहुत दिनों से परेशान थे, लेकिन आज हम लोग को साइकिल मिला। मिथिला ठाकुर जी को बहुत बहुत धन्यवाद। हम लोग बढ़िया लोग छै। बढ़िया लागै छै? हाँ। कते साल से छलियै परेशानी मे जे छै? बहुत, 5 साल, 6 साल। 5 साल से जे छै। कतऽ घर भेल अहाँके? अलिए लगल। अलीनगर प्रखंड। नमस्कार, सब गोटे का स्वागत अछि वैदेही विचार के डिजिटल प्लेटफॉर्म पर। एखन हम अलीनगर प्रखंड कार्यालय में छी, जाहिठाम मुख्यमंत्री जे समाज कल्याण विभाग द्वारा जे दिव्यांग जन के साइकिल वितरण कयल गेलै, ओतऽ साइकिल प्राप्तकर्ता किछु लाभुक सब छै, जतऽ स्थानीय विधायक मैथिली ठाकुर जी आबि कऽ एहि लाभुक सबके साइकिल वितरण केलखिन। आओर बात करे के प्रयास करै छी जे केहन की लागि रहल छै। की की नाम भेलै अहाँके? शांति देवी। शांति देवी, की कहबै, आइ साइकिल भेट गेल, कते दिन से लागल रही? बहुत दिन से, 10-12 बरस से। 10-12 वर्ष से जे छै से लागल रही। बड नीक, बड सुंदर, बड की खुशी कहऽ भेल। चाहबै सरकार के? खुशी मनेबै। खुशी मनेबै। खुशी मनेबै एकदम। कतऽ से एलियै अहाँ? पिरौली से। पिरहोली से जे छै, अलियनगर प्रखंड मे अहाँके गाम पड़ै छै। अहाँके की नाम भऽ गेलै? गीता देवी। की कहऽ चाहबै, आइ साइकिल भेटल? तो बढ़िया लोग छै। बढ़िया लागै छै? हाँ। कते साल से छलियै परेशानी मे जे छै? बहुत, 5 साल, 6 साल। 5 साल से जे छै। कतऽ घर भेल अहाँके? अलिए लगल। अलियनगर प्रखंड से जे छै। आओर किछु एहिठाम जे छै से सेहो लाभुक करता भेलै। की नाम भेलै अहाँके? मीना कुमारी। आइ की कहऽ चाहबै जे ई अहाँ सबके साइकिल भेट गेल हँ, से सरकारके या प्रतिनिधिके? नहि नहि, कहबै ने सरकारके जे आइ मोन खुश छियै कि नहि साइकिल भेटलासँ? हाँ, मोन खुश। कते सालसँ परेशानीमे रहियै? बहुते। आइ भेट गेल ने? कोनो तरहक पाइयो कौड़ी लागल रहै एहिमे? निःशुल्क भेटलै हँ ने? अच्छा, चलू ठीक छै। आओर किछु आओर लोक सब छथि जिनकासँ हम जानैके प्रयास करै छी। की की नाम भेलै अहाँके? सुरेंद्र सिंह। कतऽसँ, कतऽ घर, कतऽ भेलै? पुनहद। पुनहद से। आइ की कहै चाहबै जे लगातार कते दिन से अहाँ सब समस्या में हेबै और आइ साइकिल भेट गेल? आज बहुत दिनों से हम लोग परेशानी में थे, लेकिन आज हम लोग को सफलता जो है मिली है गाय साइकिल के लिए। बहुत दिनों से परेशान थे, लेकिन आज हम लोग को साइकिल मिला। मिथिला ठाकुर जी को बहुत बहुत धन्यवाद। हम लोग की तरफ से आभार व्यक्त हो। हम सब दिव्यांग भाई दीदी को हमेशा हम धन्यवाद देंगे कि हम गरीबों, विकलांग भाई लोगों को, सबको ऐसा ही हम सहयोग देते रहे, ताकि हम लोग किसी का सामने पराधीन ना हो, अपने बलबूते पे जिए और सहयोग देते रहे। कोनो प्रकार के पाइयो लागल साइकिल में? जी नहीं, 1 रुपया भी नहीं किसी को देना नहीं पड़ा हम लोगों को। सिर्फ ऑनलाइन करने के लिए जो भी हम लोगों को खर्चा लगा, उसी के लिए ही हम लोग आभार व्यक्त करेंगे कि हम लोग को बोले ऑनलाइन कीजिए, आप लोगों को साइकिल। चलिए, अहाँके की नाम भेलै बाबा? विपत मुखिया। कतऽ से एलियै हँ? शिवनगर घाट से। आइ की कहऽ चाहबै, आइ साइकिल भेटल हँ? और सर, मैथिली ठाकुर देलखिन, बहुत बहुत खुशी के बात छै, देलखिन, हमसब खूब खुशी छी, हुनका बहुत बहुत धन्यवाद छी। अच्छा। हाँ। पाइयो लागल जे छै साइकिल में? नहि, पाइ तऽ नहि लागल। कते साल से परेशानी में छियै? बहुत दिन से परेशानी मे छलियै, बहुत दिन से। तऽ लगातार ई चीज देखलियै जे छै से सभक चेहरा जे छै से खिल उठि गेलै ने। लगातार कहियो वर्ष वर्ष से परेशानी में रहलाके बावजूद आ हिनका सबके साइकिल भेट गेलै। और सबसँ बड़ी बात छै जे बैटरी वाला भेटलै ने, चार्ज करू जे छै और 35 से 40 किलोमीटर तक जे छै से आराम से जे छै से यात्रा तय कऽ सकै छी। बाकी अहाँके कोनो विचार हमरा साथ कमेंट के माध्यम से जुड़ि सकै छी। यूट्यूब चैनल से नहि जुड़ल छी तऽ सब्सक्राइब कऽ कऽ, फेसबुक पर पेज के फॉलो कऽ कऽ जुड़ि सकै छी। बहुत बहुत धन्यवाद।